नेक्स्ट। प्रणाम मैडम जी। प्रणाम, बैठिए। नौकरी के लिए आयल छलहुँ मैडम जी। हाँ, आपका नाम क्या है? हमर नाम तऽ ओना अछि मंगला। मंगला? ये कैसा नाम है आपका? नहि, ओना तऽ हमर नाम मैडम जी चिन्नू पांडे। और कितना पढ़े हो आप? मैडम जी, पढ़ल 10वीं फेल छी। आपने कहीं जॉब किया है पहले? काज मैडम जी, काज मैडम जी केने छी। बकरीके दुहने छी, गायके चरेने छी, महीँसके चरेने छी, घास सेहो काटि काटि कऽ लबै छलहुँ हेँ। एक मिनट, एक मिनट, ये कौन सा जॉब किए हैं आप? मैडम जी, अहाँ सएह ने पुछलियै, काज केने छी तऽ जे काज जॉब केने की छी। बात कर रही हूँ। जैसे मैं जिस तरीके से जॉब कर रही हूँ, उस तरीके से आप कहीं बाहर जाके जॉब किए हैं? मैडम जी, एहि तरीकाके जॉब तऽ नहि केने छी। नहीं किए हैं? नहीं तो किए। फिर आप यहाँ पे जॉब कैसे कर सकते हैं? आपने जब किया ही नहीं कभी तो। मैडम जी, गरीब आदमी छियै, राखि लिअ, लगा दिअ, कोनो काजमे लगा दिअ। आप 10वीं फेल हैं, आपको मतलब नौकरी मिलना बिल्कुल असंभव है। मैडम जी, अपने जे कहबै सएह करबै। अहाँ लगा कऽ तऽ देखियौ, एक बेर काज कर दऽ सकते कऽ हैं आप? देखियौ। हम सब किछु कऽ सकै छी मैडम जी। जैसे गांव का काम तो यहाँ पे होगा नहीं और ये शहर है, तो मैडम गांव का जी। काम यहाँ नहीं होगा। यहाँ शहर के तरीके से करना पड़ेगा आपको काम। मैडम जी, जे कहबै सएह करबै। अहाँ हमरा नौकरी पर राखि कऽ तऽ देखियौ। अच्छा, चलिए ठीक है, देखते हैं। ठीक छै। आओर किछु पूछऽके अछि? नहीं नहीं, बस यही पूछ रहे थे, मतलब आप जॉब कहाँ, इससे पहले कभी नहीं जॉब किया आपने? नहि मैडम जी, एहिसँ पहिले जॉब वएह जे केलहुँ जे कहलहुँ हेँ, गायके दुहने छी, महीँसके दुहने छी, महीँस चरेने छी, महीँसके बाधमे लऽ जाइ छलहुँ हेँ चरबै लए। एक दू बेर बकरियो दुहने छी मैडम जी। आब नहि ओहन कोनो काज केने छी। चलिए, कोई बात नहीं, कोई बात नहीं। मैं बस ये पूछ रही थी, बाहर कहीं जैसे शहर वहर में जाके आप कोई जॉब किए हैं तो ये पूछ रही थी मैं, गांव की नहीं पूछ रही हूँ। बिहारमे चुन्नू पाड़े के नाम छै मैडम जी। दूध दुहैमे हम बढ़ते देखिए, छियै। बिहार का जो है, जो आप गांव की बता रहे हो, वो यहाँ पे नहीं चलेगा। यहाँ पे पढ़े लिखे बंदे होते हैं। मैडम जी, हमहूँ 10वीं फेल छियै ने। 10वीं फेल? हमें 10वीं पास चाहिए, 12वीं पास चाहिए, हमें 10वीं फेल नहीं चाहिए। उन मैडम लोगों के जी। लिए हमारे पास नौकरी नहीं होती। अहाँके 10वीं चाही, 10वीं तऽ हम केनहे ने छियै। तो आप फेल चाहे पास। नहीं, ऐसा नहीं होता ना। हमें कागज दिखाना पड़ता है आगे, ऑफिस में भी हमें कागज लेके जाना पड़ता है सर के पास। हम 10वीं फेल कागज हम नहीं दिखा मैडम सकते जी, हैं। नौकरी दऽ ने दिअ। मैं सर से, अपने सर से, मैं मैन सर से मैं बात करके उसके बाद मैं आपको बताऊंगी। अभी मैं ऐसे नहीं दे सकती आपको, क्योंकि आपके पास कागज नहीं है ना। मैडम जी, अपने जे कहबै ने सएह काज हेतै। अहाँ राखि कऽ तऽ देखू हमरा। चलिए, मैं सर से बात करती हूँ, हेड सर से बात करती हूँ, मैं देखती हूँ। आप रिज्यूम लेकर आए हो? ई ई जुजुम कथी होइ छै मैडम जी? कागज। कागज, कागज मैडम जी, कागज मैडम जी, नहि लऽ कऽ आयल छी मैडम जी। घरे रहि गेलै कागज मैडम जी। तो बैग में क्या लेकर आए हैं? बैग मैडम जी खाली बैग छै, खाली चारि गो रोटी देलकै है घरवाली भुनुआ के my pack कऽ कऽ कि नौकरी पर जाइ छी तऽ खा लेतै ओतऽ। तो बिना कागज के यहाँ नौकरी नहीं मिलेगा आपको, बिना है डॉक्यूमेंट। मैडम जी, है है है, पैर पकड़ै छी। ये आप क्या कर रही है? आप क्या करो? गार्ड को बुलाऊंगी मैं। ऐसे मत करो आप, उठ जाओ, उठ जाओ, उठ जाओ प्लीज। उठो आप पहले, पहले आप उठो, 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 उठो। चलिए, आप मैडम। काउंटर पे जाइए और काउंटर पे जाके आपको समझा देंगे जो भी बात हो। आप कहाँ कहाँ से आ जाते हैं ये लोग, अनपढ़ गवार। गार्ड, कॉफी लेके आना एक, सर में दर्द हो गया है मेरा।